आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। आइ मधेश के राजनीतिक संबंधी बात करऽ जा रहल छी। विशेष कऽ कऽ बात करी तऽ मधेश में जनमत पार्टी के पिछला समय जन्म भेलै। जनमत पार्टी 2075 साल फागुन 24 गते एकटा समझौता कऽ कऽ सरकार संग समझौता कऽ कऽ एकटा जनमत पार्टी के रूप धारण केलकै। वास्तवमे जे पार्टी जनमत पार्टी एकर एहिपर अपेक्षा बहुत छै। विशेष कऽ मधेसी जनताके बात करी तऽ जे आओर मधेशके दल सब छै, सपा छै, राजपा छै, तेनाहिते कऽ जनमत पार्टीपर सेहो अपेक्षा छै। वास्तवमे जनमत पार्टी मधेसी जनताके अधिकार आ पहिचान दियाबऽमे कतेक भूमिका निर्वाह करतै, जे पहिलका एक किसिमसँ अर्धभूमिगत अवस्थामे छलैए, जे स्वतन्त्र मधेश गठबन्धन छलै, अखन जनमत पार्टी छै। तऽ आब जनमत पार्टी भेलापर वास्तवमे मधेसी जनता जे मुक्तिके आस लेने छै से पूरा करा सकै छै कि नहि जनमत पार्टी? आइ एहि विषयमे बातचीत करऽ जा रहल छी। आइ स्टूडियोमे बजौने छियै जनमत पार्टीके अध्यक्ष डॉक्टर सी के राउतके। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै कार्यक्रम। धन्यवाद। शुरुआत करै छी जे एक सालके ड्यूरेशन रहलैए समझौताके लिए। पहिले स्वतन्त्र मधेश गठबन्धन छलैए, एक किसिमसँ अर्धभूमिगत अवस्थामे छलियै अहाँ सब। ताहिके बाद एक किसिमके स्वतन्त्रता महसूस केलियै, 11 बुन्दाके सहमति भेलै सरकार संग, जे फागुन 24 गते भेल रहै 2075 सालमे। करीब करीब एक साल हुअ लगलै। एहि पीरियडके कोन रूपमे लऽ रहल छियै, विशेष कऽ कऽ पार्टीके बात करी तऽ? एहि अवधिके हमसब बहुत ही सकारात्मक तरीकासँ लऽ रहल छी। एहि कारणसँ कि आब एकटा जे पहिले अर्धभूमिगत कहियौ या भूमिगते अवस्थामे रहैके लेल हमरा सबके मजबूरी रहै छलै, कोनो कार्यक्रम करैके लेल स्वतन्त्रता नहि रहै छलै, इवेन सामाजिक कार्यक्रम करैके लेल हमरा सबके कोनो छूट नहि रहै छलै, तऽ तहन अवस्थासँ गुजरैत आइके दिनमे जे छै हमसब खुला कार्यक्रम करि सकै छी, जनताके बीचमे पहुँच सकै छी, आमसभा करि सकै छी, सङ्गठन बना सकै छी। तऽ ई बहुत एकटा बड़का उपलब्धि आओर परिवर्तन सेहो हमरा सबके पार्टीके दृष्टिकोणसँ एकटा गेल छै, सङ्गठनके दृष्टिकोणसँ, जकरा उपयोग करैत हमसब सङ्गठन तीव्र गतिमे विस्तार कऽ रहल छी। जी, आब कनि स्थानीय तहके बात करै छी, ताहिके बाद फेर आओर मधेशके बात सब हेतै। स्थानीय तह चुनावमे एक सालके अवधिके बात करी तऽ पहिल बेर चुनावमे सहभागी भेलियै। पहिले कोठरी बाहर मतदान करऽके बात होइ छलैए, एहिबेर कोठरी भीतरके जे स्थानीय तहके चुनावमे मतदानके बात भेलैए, जेहन किसिमके अपेक्षा रहलै जनमत पार्टीके ओहि किसिमके प्रतिफल नहि आबऽ सकलै, एना किया? अपेक्षा पार्टीके अपेक्षा कहबै तऽ पार्टीके दृष्टिकोणसँ एतनी रहै जे जनतामे एकटा सन्देश दी जे हमसब लोकतान्त्रिक प्रक्रियापर आस्था राखै छी, निर्वाचनपर आस्था राखै छियै आओर ई पार्टी निर्वाचनमे भाग लेतै। ई सन्देश अखन देनाइ सबसँ ज्यादा जरूरी छलै आओर ओ सन्देश दैके लेल हमसब बहुत पूर्ण तरीकासँ सफल रहलियै। वएह सन्देशे दैके क्रममे ई जे छै अहाँके जनताके अपेक्षा बहुत ही ज्यादा गेलै, तऽ ओहिसँ हमरा सब अन्यथा नहि लेने छी। ई तऽ बहुत खुशीके बात छै जे जनता एते अपेक्षा करि रहल छै, तऽ आगामी निर्वाचनमे विजय जे छै हमरा सब सुनिश्चित। अपने केना लगैए, अपेक्षा जेहन रहै तेहने परिणाम एलै या एहिसँ अधिक अपेक्षा केने रहियै? हमरा सबके अपेक्षा बिल्कुले नहि छलै जे जीती, ओ तऽ अपेक्षासँ रहबे नहि करै। हमरा सबके एते रहै जे कनि चुनावके चिन्ह लऽ लिअ, किया तऽ जा तक अहाँ भाग लेबै नहि ता तक निर्वाचन आयोग चुनाव चिन्ह देत नहि, तऽ चुनाव चिन्ह लऽ ली ताकि ओ एकटा निश्चित भऽ जेतै, ताकि आगामी 2 बरस 3 बरस अहाँ प्रचार प्रसार कऽ सकै छी। ई सबसँ ज्यादा जरूरी, ओहोसँ ज्यादा जरूरी रहै जनता बहुतमे एते भ्रम फैला देने छलै किछु विरोधी शक्ति सब जे ई निर्वाचनमे भाग नहि लेत, एहि पार्टीमे नहि लगू, से कहि भ्रम फैला दै छलै। तऽ हमरा सबके ई निश्चित रूपसँ जनतामे देखा देलियै जे इहो पार्टी जे चुनावमे भाग लेतै आओर विजय हासिल करतै कहि कऽ ओ सन्देश देनाइ जरूरी रहै। तऽ ई अपन जे लक्ष्य लए कऽ जे ओहिमे भाग लेने रहै ओ लक्ष्य पूरा भेल। एकटा तऽ भेलै अपने कहली कि लक्ष्य छै विजय हासिल करऽके, जे विजयके एकटा परिकल्पना अपने सबसँ पहिले कयल रहै स्वतन्त्र मधेश गठबन्धन जहिया रहै तहिया एक किसिमसँ अपने सब कहै छलै मधेशके मुक्त करेबै, मधेसी जनता बहुत किसिमके समस्यासँ जकड़ल छै, मुक्ति चाही। जखन खुला रूपमे खुला राजनीतिमे जखन एलियै, मूलधारके राजनीतिमे एलियै, तऽ ओ किसिमके मुक्ति तहियाके मुक्ति केहन मुक्तिके सोच रहै या अखनका मुक्ति केहन किसिमके मुक्ति कराबऽके जनमत पार्टीके सोच छै? मिलन बिन्दु एके छै या फरक छै, वास्तवमे की छै? देखियौ, तहियो हमरा सबके मांग ई रहलै जे जे मूलभूत आधारभूत समस्या छै मधेसीके रूट कॉज, ओहिपर जाकऽ समाधान मिलैके चाही। तऽ अखनो जे छै हमसब वएह छै जे मूल समस्या सबके समाधान होइके छै, खाली कॉस्मेटिक चेंज लए कऽ समाजमे परिवर्तन नहि भऽ सकै छै, ई बातपर हमरा सबके अड़िग छी। रहै छै कि छै, आब जाइके रास्ता विभिन्न फरक फरक भऽ सकै छै, एकटा बात। दोसर बात रहै छै प्रायोरिटीके बात भी चेंज होइ छै, कहियो अहाँके फर्स्टमे ई लए लेत तकर बाद ई एतै, कि विभिन्न प्रायोरिटी काम करै छै। तकर तेसर बात रहै छै जनताके जन अभिमतके सेहो सवाल आबै छै। आब जनता कोनो चीज नहि चाही कहै छै, अहाँ जबरदस्ती थोपि देबै सेहो तऽ नहि हेतै, तऽ पहिले जनताके जनमत दए कऽ ओ देखबऽ पड़तै जे ओकरा की चाही, ओ साबित करऽ पड़तै जनतोके, तकर बादे जे छै ओ जन अभिमतके कदर करैत जे जनता चाहैत ओ तऽ स्वाभाविक रूपसँ लए सकै छै, किया तऽ ओ जनताके पासमे ओ शक्ति रहै छै। तऽ ताहि दुआरे ईसब विभिन्न प्राथमिकताके बात भेलै, जन अभिमतके बात भेलै, ईसब देखलाके बाद जे छै तऽ हमरा सबके एखनो वएह कहै छै जे पहिले जनमत दिअ तकर बाद जे चाही अहाँ लिअ अपन, तऽ जनमत दो अधिकार लो, एहि किसिमके हमरा सबके मांगे राखि। जेनाकि मधेशके अलग करऽके बात विभिन्न किसिमके बात सब छलै पहिले, अखनके बात करी तऽ जाहि किसिमसँ 11 बुन्दाके सहमति भेलै ताहिके बाद मूलधारके राजनीतिमे अपने सब एलियै, तऽ आब एकटा छलै कि अलग भऽ कऽ मुक्ति चाही मधेशके, नहि मुक्ति मतलब ई भेलै कि अधिकार सम्पन्न बनाए, पहिचान दियाबी, नहि हरेक किसिमके हिसाबसँ। तऽ वास्तवमे ओहन किसिमके अधिकार आ पहिचान आब ओहन किसिमके अलग नहि भऽ कऽ देशेमे रहि कऽ कराबऽके लक्ष्य छै से कहि रहल छी। देखियौ कि साध्य आओर साधना होइ छै राजनीतिमे या कोनो भी विधामे देखबै तऽ साध्य साधना होइ छै। जे भी अहाँ कहै छियै कहि रहल छियै ओ जे छै अहाँके अपने आपमे साध्य चीज नहि छै, वएह खातिरे ओहि करै लए कोइ नहि जाइ छै। कथी लए जाइ छै अल्टीमेटली जे समाजमे एकटा सुख समृद्धि आबै, सबके अधिकार मिलै, कोनो किसिमके दमन विभेद शोषण कोनो किसिमके औपनिवेशिक अलग जी एक्जैक्टली, तऽ ओ मिलनाइ प्राथमिक बात रहै छै, ओ भेलै अहाँके साध्य साध्य। तऽ ओ अगर दोसरे तरीकासँ भी अगर मिल जाइ छै तऽ लोक तऽ ओहिठाम तऽ जेबे नहि करतै, आओर अगर ओ नहि मिलै छै, अगर अलगो भए कऽ अगर ओ नहि मिलै छै तऽ फेर अलग भए कऽ कोन काम भेलै, तऽ सेहो बात बुझऽ पड़लै। ताहि दुआरे मूलभूत तथ्य की छै, मूलभूत आवश्यकता की छै, मूलभूत साध्य वस्तु की छै, ओहिपर जेबै ने तऽ ईसब सामान्य बात सब भऽ जाइ छै जे कथी। आब 1 सालके अपने सबके खुला राजनीतिके अगर मूल्यांकन अहाँ सब तऽ अपने खुद केने होबै तऽ की लगैए जे मधेशके जेहन किसिमके अधिकार पहिचानके बात सब करैत आबि रहल छी, मधेशके ई नहि भेटलै ओ नहि भेटलै, विभेदसँ विभेद भऽ रहल छै मधेशी सङ्ग, रङ्गभेद भऽ रहल छै मधेशी सङ्ग, यावत बात सब छै, ई उपलब्धि हेतै, उपलब्धि भऽ सकै छै, सम्भव छै, सिरियलाइज भेलै अपने सबके? देखियौ आशा पर तऽ जीवन टिकल छै, ताहि दुआरे ई कहियो भी हमसब तऽ सर्वथा नहि कहि सकै, लेकिन कोनो भी आदमी भी ई नहि कहि सकै छै ई नहि हासिल भऽ सकै छै। जब सब लोकके इच्छा करतै, सब लोक ओहिपर लेल अपन समर्पण भावसँ लगतै तऽ जरूर हासिल हेतै। जरूर छै समस्या बहुत छै मधेशी समाजमे, आओर ही विकराल समस्या सब छै, अशिक्षा छै, चेतना नहि छै, राजनीतिक चेतनाके सर्वथा अभाव छै, विभिन्न किसिमके लोभ लालच सब छै, छै समस्या सब छै, लेकिन एते गेल गुजरलो अवस्था नहि छै। किया तऽ भारतेमे जाहि टाइममे देखलियै, जाहि टाइममे आजाद होइ छलै ताहि टाइममे एहन भुखमरिएसँ लाखो लाख लोक मरि जाइ छलै, आ विकासके तऽ बाते छोड़ि दियौ। तऽ ओहन अवस्थासँ गुजरिके जब भारत आइके एते सर्वशक्तिमान देश बनैके लाइनमे चलि एलै तऽ एहिठाम ओहिसँ गेल गुजरल हालत सर्वथा नहि छै। ताहि दुआरे हम कहै छी आशा सर्वदा राखू, आओर आशा राखिकऽ लेकिन की करऽ पड़तै, परिवर्तन अपनामे करऽ पड़तै, एकटा समर्पणके भाव लाबऽ पड़तै, लोभ लालचमे नहि फँसऽ पड़तै। जाहि किसिमके जेना निर्वाचनेमे होइ छै ओहिमे जतेक किसिमके विकृति छै, 2000 4000 वोट बेचिकऽ आदमी अपन अधिकारेके बेच दै छै, से विकृति सब कम करऽ पड़लै, तकर बादे अधिकार सम्पन्न भऽ सकै छै। हमसब ई राजनीतिक चेतना भी हमरा सबके बढ़बैत अगाडि बढ़बै तऽ जरूर जरूर हमसब एकटा समृद्ध समाज बना सकै छी, ई एकदम आशा। आब मधेशके जँ बात कयल जाय तऽ एहिज विशेष कऽ कऽ 3टा दल, समाजवादी, राजपा आ जनमत, जे पछिला समयमे एलै, तऽ समाजवादी आ राजपा ई पहिलहिसँ छै, जनमत पार्टी ई दुनू पार्टीसँ कतेक पृथक पृथक की की मे छै पृथक? देखियौ एहिमे एकटा बात कनि विचार करऽ पड़तै। अपने जे 2टा पार्टीके नाम लेलियै तऽ पहिलेसँ छलै, तऽ ओकर जन्म कहिया भेल रहै अहाँ देखबै तऽ ज्यादा दिन तऽ ओकरो जन्म नहि भेलै जी, तुलनात्मक तुलनात्मक रूपमे तऽ ओहो जे एकदम बहुत पुराने पार्टी छै से वला बात नहि छै। हँ आदमी ओहिमे लगला वएह पुरनके खिलाड़ी सब छै, रिसाइकल्ड केलहा लोक सब छै, से अलग छै। पार्टीके जन्म तऽ ओकरो एक बरस कतेक नहि भेल छै देखै छी, तऽ से वला बात ओहो सब कोनो बेसी पुरान पार्टी छै, बहुत पहिलेसँ 50 बरस पहिले स्थापना कयल पार्टी छै से नहि छै। ओकरो स्थापना काल जे देखबै तऽ रिसेंट छै, ठीक छै, एकटा बात से बात। दोसर बात ओ पार्टीसँ अपना आपके जे ओकरा मधेशवादी कहि देबै तऽ ओ तऽ खिसिया, ओ तऽ कहै छै हम राष्ट्रीय पार्टी छै, नामे कएटा राष्ट्रीय जोड़ि देलकै, ओकरा जे जबरदस्तियो कहि देलियै अहाँ जे मधेशवादी पार्टी छै तऽ उएह सब प्रतिवाद करै पर उतरि जाइ छै। हमसब तऽ अहाँसँ कहियो दै छी राष्ट्रीय पार्टी छै, हमर संगठन पहाड़मे बेसी यऽ, ओसब अपने कहै छै। तऽ हुनका सब तऽ हमसब जबरदस्तियो जे थमा दै छै मधेश केन्द्रित दल या मधेशवादी दल, एकटा तऽ कहै छलै मधेशवादे हुँदैन, के हो मधेशवाद भनेको? जकरा खातिर 54टा शहीद बलिदानी देलकै, ओहि 54 शहीदेके अखाड़ा पर जकर पार्टी खड़ा भेलै, ओ कहै छै मधेशवाद भनेको के हो? मधेशवाद छँदै छैन। तऽ ओकरा सब जे मधेशवादेके रिजेक्ट करै छै, ओ तऽ हमही अहाँ सनका आदमी छी जे ओकरा जबरदस्ती मधेशवादी बना दै छी, पकड़ि पकड़ि ओ भागल जाइ छै पहाड़मे, ओकरा पकड़ि पकड़ि अनौर खींच कऽ आनि लै छै, ओनोसँ भगा दै छै, तैयो ओ मानै नहि छै। ठीक तऽ छै, अपने ई एहिमे कहऽ एकटा चाहै छियै प्रतिवाद कि एकटा पहिला समाजवादी पार्टी आ राजपा मधेशवादी नहि छै, मतलब ओहि पार्टी सबके व्यवहार मधेशवादी नहि रहलै से कहि रहल छै। एकदम बिल्कुल बिल्कुल, ओ बात ओ हम अहाँ नहि कहै छी, ओ पार्टी स्वयं अपना कहि रहल छै, ओ पार्टी स्वयं अपना कहि रहल छै जे हमसब मधेशवादी नहि छी, मधेशवाद हुँदै हुँदैन, मधेशवाद हामी मान्दै मान्दैनौँ, हामी राष्ट्रिय पार्टी हौँ। ओ अपने कहि रहल छै, हम अहाँ नहि कहि रहल छी, ओ अपने कहि रहल छै। ओकरा हम अहाँ जबरदस्ती कहियो दै छै तऽ ओ खिसिया जाइ छै, से बात बुझऽ पड़ल। तऽ पृथक पहिले फंडामेंटल चीज ओते फरक छै, एक बात। दोसर बात, हम कनि टाइम लेबै एहिमे। दोसर बात, ओहिसँ ओरिजिन देखऽ पड़लै, ओ पार्टी ओहि पार्टीमे भिन्नता जनताके भी जाननाइ आवश्यक छै। पार्टी बनलै तऽ बनलै केना? तऽ पहिले की छलै, राणा सब अधिकार नहि देलकै तऽ कांग्रेस पार्टी बनि गेलै, सामंत सब स्थापना केलकै जे भाइ राणा हमरा सबके तऽ गनबे नहि करै छै, हँ, से हमरा सबके केहन वर्चस्व छलै समाजमे, ई नहि दै छै तऽ राणा सबके भगा, ताहि खातिर कांग्रेस बनलै। ई कांग्रेसो ई नहि रहै जे हम जनताके अधिकार देबै, से नहि रहलकै, तऽ ओहो कांग्रेस एलै तऽ की केलकै, वएह सामन्तेके सबके प्रमोट केलकै ने समाजमे, जते भी कमैया कमलहरी बनबैवला के छै, वएह कांग्रेसेके नेता सब छै, से देखऽ पड़तै। भूमिहरण करैवला के छै, तऽ कांग्रेसेके नेता सब छै। तऽ ओहिसँ अधिकार जब नहि मिललै, आ कांग्रेसोमे जे मधेसी लगल रहै, सब किछु खेलकै पियलकै, ओकरा अधिकार नहि मिललै, तऽ ओ कांग्रेससँ फुटि फुटि कऽ दोसर पार्टी सब बनेलकै। किछु तब कम्युनिस्टोसँ जन्मेलै, कम्युनिस्टोमे जकरा नेकपामे या ओहि टाइममे एमाले कहियो, एमालेमे स्थान नहि मिललै तऽ माओवादीमे गेलै, माओवादीमे नहि बनलै तऽ फोरम खोललकै, फोरमोमे जब देखलकै आब डेट एक्सपायर भए गेलै, ई आब मार्केटमे नहि चलै छै ई नामके ब्रांड, तऽ ओकरा समाजवादी कहिके ब्रांडिंग केलकै, रिब्रांडिंग केलकै। आदमी तऽ वएह छै, सब पूर्व एमाले, राजेंद्र श्रेष्ठ पूर्व एमाले छै अहाँके, नहि अशोक राय पूर्व एमाले छियै, तऽ ओ सब उपेंद्र जी खुदे पूर्व एमाले छियै, तऽ सब ओ मतलब पूर्व एमाले चरित्र सबके पार्टी छियै। तऽ एकटा जे मधेसी के अधिकार नहि देलकै जे पार्टी सब, वएह चरित्र बोकने छै ई बाकी के दूर दल से कहि रहल छै। हम एकटा भिन्नता पहिले अखन आओर दर्शाबैमे, तऽ ओ पार्टी से केना बनलै, तऽ ताहि आधारमे फुटैत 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 जे पद नहि मिललै ओहिमे पेरेंट पार्टीमे, तऽ हम खोलि लेबो दोसर पार्टी कहि कऽ फुटैत बनलै। तमलोपा केना बनलै, कांग्रेसमे से देखलै जे अवसर गेलै, मधेशवादके एकदम लहर उठलै, तऽ ओहिसँ कांग्रेससँ रिजाइन कए कऽ एलै। अखन देखै छियै जे लहर समाप्त भए गेलै, तऽ सब लोक फेर कांग्रेसमे भागल जाइ छै, सबटा कएटा चलियो गेलै। तऽ ताहि किसिमके ओ केना कऽ बनलै से देखऽ पड़तै। तऽ जनमत पार्टी ओनाके अवसरके लेल नहि बनल छै, आ ककरो कोनो पार्टीसँ फुटि गेल पार्टी नहि छै। ई भिन्नता जनताके भी समझनाइ एकदम जरूरी छै। एकटा बात अपने कहलियै, एकदम जरूरी छै। एकटा बात आओर हम प्रश्न पार चल कि महत्वपूर्ण मुद्दा अहाँ उठेलियै आओर अवसर हम लै छी। तेसर बात, आओर पार्टीमे नेता केना बनै छै अहाँ देखैत हेबै जे दूटा जोड़ चप्पल पिन्हैत रहै छै, आ पिन्हैत पिन्हैत नेता बनै छै, सांसद बनै छै, मंत्री बनै छै, विदेश मंत्री बनै छै, तऽ ओ की होइ छै, 3 ठाम महल खड़ा कए लै छै। आओर पार्टीके नेचर नेताके देखबै तऽ तना छै। मंत्री केना बनै छै, 2 करोड़ 5 करोड़मे सांसद सीट एके दा कीन लै छै, एके दा मंत्री बनि जाइ छै। अखन राज्यसभाके लेल भऽ रहल छै, केना टिकट कीन लेलकै, तऽ एकदम पैसा देलकै, ओ कार्यकर्ता के काम करै छै, के वरिष्ठ छै, कोनो मतलब नहि छै, सीधा अहाँ कीन सकै छी, खरीद बिक्री होइ छै सांसदके लेल। आओर ई हमरासँ बेसी अहाँ सब जनै छियै, जनता जनै छै, ई बात नहि जनै छै से अपने तऽ बड़ा बात राजपा नहि छै। सपा के तऽ सुगुआ पार्टी सेहो कहि देने छै। ठीक छै, तऽ से देखऽ पड़तै। लेकिन जनमत पार्टीमे नेता केना पैदा होइ छै, तऽ जनमत पार्टीमे करोड़ो रुपैआके सैलरी छोड़ि कऽ तब नेता पैदा होइ छै जनमत पार्टीमे। आओर पार्टीमे की होइ छै, जब कोनो ठाम काम नहि भेटलै, बेरोजगारी भए गेलियै, जब कोनो चीज करै लेल काबिल नहि रहलियै, सबसँ पढ़ैयोमे थर्ड डिवीजन एलै, क्लासोमे सबसँ पछाड़ी बैठलियै, कतहु रोजगारी नहि मिललै, आ तब जाकऽ ओ कतऽ बनै छै, ओ नेता बनै छै। लेकिन जनमत पार्टीमे लगल आदमी अहाँ देख लियौ, एक से एक डॉक्टर, एक से एक इंजीनियर आओर एक से एक त्यागी आदमी मिलत। त्यागी आदमी मतलब कोइ अमेरिकासँ जॉब छोड़िके आबि रहल छै, कोइ दुबईसँ जॉब छोड़िके आबि रहल छै। कथी लए? ओकरा हमरा समाजके बनबऽ पड़तै, नहि बनेबै तऽ हमर अस्तित्व मिट जेतै, ओकरामे ई चाहना छै। तऽ ई फंडामेंटल भिन्नता आओर पार्टी आओर जनमत पार्टीमे छै, जेकि सब आम जनताके एक समझनाइ जरूरी छै। खाली पार्टी कहि देलासँ सब एके पार्टी भए जेतै, सब एके रङ्ग पार्टी भए जेतै, ओ सर्वथा नहि छै। ई बात भिन्नता सब जनताके समझ। आब एकटा अपने भिन्नता तऽ पार्टीके नामे पर जनौलियै पहिले ने, से सब मधेश शब्द छोड़ि देलकै, तऽ मधेश शब्द तऽ जनमत पार्टीमे सेहो नहि छै। तऽ मतलब रहलै मुख्य बात कि काम के करतै मधेशके लेल ने, से महत्वपूर्ण बात छै ने। आब रहलै मधेशके लेल जनमत पार्टी की करतै, हिनका सबसँ पृथक की करतै वास्तवमे? मधेश शब्द छोड़ैके जहाँ तक बात अपने कहलियै, तऽ शब्दमे की छै, अहाँके अपनेमे आन्तरिक विवाद भऽ सकै छै। ताहि कारणसँ ओ स्पेस दै खातिर जनताके जे जनमतसँ अहाँ निर्धारण करू जे अहाँके की चाही। किछु अपने जनतामे, मधेसी जनतामे की छै, किछु पृथक पृथक विचार छै एहि विषयमे, ताहि स्पेस दै खातिर छै। लेकिन हमसब पार्टीके नाम कुछो राखबै, सद्भावना पार्टीमे तऽ मधेशके नाम नहि छै, लेकिन सब लोग बुझै छै ने सद्भावना पार्टी मधेशके लेल छलै। तऽ तेना छै जनमत पार्टी कहियो मधेशवादके अस्वीकार नहि करै छै। जनमत पार्टी एखनो की नारा लगबै छै? जय मधेशके नारा लगबै छै, जय स्वराजके नारा लगबै छै। बात भेलै चरित्र के, चरित्र केहन छै पार्टी, नाम पर नहि जाय पड़लै, चरित्र केहन छै, की प्रमोट करै छै। मूल मुद्दामे आयल जाय जे मधेश के राजनीति में प्रमुख मुद्दा के रूप में रहल छै संविधान संशोधन। ओना तऽ अपने कहली मधेश किनी दल सब नहि छै, राजपा सपा, अब राजपा सपा मात्रे कहै छी हम, मधेश किनी दल नहि कहि रहल छी। अपने जेना कहली मधेश किनी दल नहि छै, तऽ राजपा आ सपा ई दुनू पार्टी संविधान संशोधन के एजेंडा प्रमुख रूप में उठौने छै। कए बेर सरकार में गेलै, फेर बहरेलै, फेर संबोधन नहि होइ छै तऽ फेर आन्दोलन करै छै, फेर समझौता होइ छै, फेर चलि जाइ छै, नहि घेटाजोड़ी कऽ लै छै। तऽ जनमत पार्टीके एहि विषयमे, संविधान संशोधनके विषयमे स्पष्ट बात की छै? सबसँ पहिले राजपा सपाके स्टैंड जे अपने राखि देलियै ताहि दुआरे हमरा एहिपर कहै पर कनि जरूरी छै। हमरा कहू, जब ई पार्टी सब संविधान संशोधनके पक्षमे रहितियै तऽ सरकारमे जे 18 महीना रहलै तऽ 18 महीनामे 18 दाबि संविधान संशोधनके बात केलकै। संविधान संशोधन 30 दाबि विदेश गेलै भ्रमण करै लए, लेकिन ओकरा 18 दाबि तब जब सरकारमे कुर्सी पर बैठल रहलै तब संविधान संशोधनके कहियो याद नहि एलै। जब लात मारि कऽ निकालि दै छै ओहिठामसँ, समाजवादी पार्टी के 2 बेर याद आयल छै, तकर बाद मात्रे अहाँके लिखित याद आबै छै। ओ की छै, जब भगबैके बारी आयल ने, भगबैके तऽ ओ नेगोशिएशन पॉइंटके रूपमे उठा देलक, ततनी बात मात्र छै, बुझलियै ने। तऽ ओ एकदम जनताके भ्रमसँ मुक्त रहऽ पड़लै जे ई पार्टी सब कोनो मधेशके हित चाहै छै, मधेशके संविधान संशोधन चाहै छै। एहि सबके ई कोनो आइके खेलाड़ी सब नहि छै एहिमे। एहिमे रोनो कालमे देखबै तऽ इएह सब छलै, आ कांग्रेसोके कालमे इएह सब रहै। जे जे सरकार बनलै सबमे एकरा कुर्सी देलकै तऽ बात खतम छै। ई जे अहाँ ई जनता जे भ्रममे रहै छै जे हमरा अधिकारके लेल ई लड़ि देत, ओ भ्रममे तऽ बिल्कुल कोइ नहि रहू। एखनो देखबे केलियै दुइ बुधे सम तऽ 2टा सीट खातिर जे पार्टी एहिठाम मलेठमे नरसंहार मचा देलकै जे ओलीके प्रवेश निषेध करैके चाही मधेशमे, नेकपाके मधेशमे प्रवेश निषेध करैके चाही, आ एक सूर्य छापके झण्डाके नीचाँमे सूर्य छापमे मत लगाओ के भाषण दए रहल छै, जितेबाक लेल अपनेसँ आन्दोलन करि रहल छै। सूर्य छापके झण्डा मुनि वएह नेता सब जे काल्हिके सूर्य छापके रोकै खातिर मधेशके नरसंहार करलकै और दर्जनों आदमीके बलिदानी देलकै। तऽ मधेशी जनताके ई क्लियरली बुझऽ पड़लै, पहचान करऽ पड़लै जे मधेशके हित ओहिसँ सपनोमे नहि छै। ई बाहरमे देखबै लए कतनो उकसा देतै ओ नहि छै। ई बात मधेसी जनताके बुझौलै। आब रहलै संविधान संशोधनके विषयमे जनमत पार्टीके धारणा, तऽ जनमत पार्टी संविधान संशोधन मात्र नहि, एहिठाम बिल्कुल आमूल परिवर्तनेके पक्षमे छै। संविधान संशोधन की अहाँके नेपालके इतिहास छै जे हरेक एवरेज लाइफ संविधानके एहिठाम 10 बरस छै। 10 बरसमे अहाँके पूराके पूरा संविधाने एखन तक लगभग लगभग चेंज होइत रहल, 10 से 15 बरसमे चेंज भऽ जाइ छै। तऽ एहिठाम संविधाने बदलनाइ भी कोनो बड़का बात नहि छै। अगर जनता चाहतै तऽ संविधानमे ई कोमा फुल स्टॉप जे एखन शासक वर्ग धमकाबै छै जे हामी बदल्न दिँदैनौँ, परिवर्तन हुँदैन, पूराका पूरा संविधान भी मधेसी जनता उखाड़ि कऽ फेकैके क्षमता राखै छै। लेकिन मधेसी जनताके सही नेतृत्वके पहचान करैके आवश्यकता छै जे ओकरा खातिर जान दए सकै। अपनेके बात बुझलासँ संविधान संशोधन मात्रे नहि कि एहिमे किछु आओर ऐड कऽ रहल छी अपने रे, की की छै वास्तवमे जनमत पार्टीके? जनमत पार्टीके मतलब ई तऽ एकटा छितै कि संविधान संशोधन हेबाक चाही, हेबाक चाही, हेबाक चाही। बात भेलै। हमरा सबके संविधानके दृष्टिकोणसँ प्रमुख एजेंडा सबमे कहबै तऽ आत्मनिर्णयके अधिकार प्राथमिकताके साथमे राखल छै, और ओहो भी अन्तर्राष्ट्रीय सन्धि समझौताके आधार मानिकऽ, खाली हमरा ई चाही से नहि, किया तऽ नेपाल जे छै यूएनके ट्रीटी सब पर साइन केने छै जेकि इंडाइजेनियस कम्युनिटीके अहाँके आत्मनिर्णयके अधिकार दै छै। ओहि टेकके, ओ धाराके टेकके हमसब कहै छियै हमरा सबके आत्मनिर्णयके अधिकार चाही, आओर ओहिके तहत जे छै मधेसी जनताके जल जमीन जंगल पर अग्राधिकार भी सेहो कायम होइके चाही। से भेलै एकटा प्रमुख एजेंडा, आत्मनिर्णयके अधिकार मधेसी जनताके आओर एहिठामके प्रदेश सबमे रहैके चाही। तकर बाद हमसब प्रत्यक्ष लोकतंत्रके हिमायती छियै, आओर ओहिमे एकटा खाली एखन प्रावधान हम कहऽ चाहै छी जे जेनाकि स्विट्जरलैंडमे व्यवस्था छै जे ओहिठामके जनता 1 लाख जनता अगर कोनो भी मुद्दापर साइन करिकऽ अगर सदनमे प्रस्ताव पेश करै छै तऽ ओहिपर अहाँके ओतुका सरकारके जनमत संग्रह करबऽ पड़ै छै। तहिना हमरा सबके जे 11 बुँदे सहमति भेल छै ओहिमे अहाँ धारा 2 समझौताके बुँदा नम्बर 2 मे लिखल छै जन अभिमतके आधारमे तऽ जे जे जनमत संग्रहके बात हमसब करि रहल छी, ओहि धाराके टेक कऽ, ओहि समझौताके 2 नंबर पॉइंट टेक कऽ हमसब कहै छियै ओ जनमत संग्रहके व्यवस्था आबैके चाही। जे बार बार हरेक चीजके लेल जनता मरबे करतै, सड़के पर आबैके चाही, असभ्य तरीकासँ एकदम प्रस्तुत हुए पड़तै, बलके मिचै पड़तै, नियम कानून तोड़ै पड़तै, ई व्यवस्था नहि होइके चाही। आब किताब सिविलाइज सोसाइटी छै तऽ ओहि तरीकासँ एक्ट करऽ पड़लै जे अगर 5 लाख जनता कोनो भी इश्यू पर अगर साइन करि कऽ अगर संसदमे पेश करै छै तऽ ओहि पर नेपाल सरकारके जनमत संग्रह कराबऽ पड़तै। ई प्रावधान लाबैके लेल ई पार्टी जनमत पार्टी, और पार्टीके नामो देखबे करै छै जनमत लिखले छै, जे उ प्रावधान लाबैके लेल मतलब हमसब ई पृथक संविधानमे बात सब जे पृथक भेलै। बात सब। जेना अपनेके पहिले स्वतंत्र मधेश गठबंधन छलैए तऽ एकटा तऽ छलै कि अलग हुअ के बाद विभिन्न किसिम के बात सब छलै, लेकिन आब अपने सब चाहै छियै कि जनता ई बात कहो जनता आ एकरा सरकार स्वीकार करो, मत के अनुसार से किछो मांगि सके। जी जी, रहो के बात मांगि सके, अलगो हो के बात मांगि सके, या अधिकार के बात मांगि सके, कोनो भी एकदम, किसिम के बात एकदम, मांगि सके, एकदम। लेकिन जनता के मत अनुसार आगा बढ़बै से अपने जी, कहल जी, छी। एकदम। जखन ब्रेक लऽ रहल छी, ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहतै। दर्शक बिंद अखन ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहतै। ब्रेक के बाद स्वागत करै छी अपन विशेष में। आ स्टूडियो में छथि डॉक्टर सी के राउत, जनमत पार्टी के अध्यक्ष। आइ हुनका से बातचीत कर रहल छी समसामयिक मधेश के राजनीतिक विषय में। डॉक्टर साहब, अखन जे राष्ट्रीय सभा के चुनाव लग आयल छै, चुनाव प्रचार एक किसिमसँ भाषणबाजी सेहो शुरू भऽ गेल छै, जे किसिमके गठबंधन मधेश के राजनीति में देखल गेलैए, नेकपा, राजपा, सपा आ कांग्रेस, ई गठबंधन जे देखल गेलै तकरा अपने सुगवा साँपके कहि कऽ एकटा संज्ञा देने छी अपने। वास्तवमे ई गठबंधन पर अपनेके आपत्ति किया छै? ई गठबंधनेके लेके ओ टिप्पणी नहि छै खासमे, हालाँकि ओहि सन्दर्भमे शब्द उल्लेख भेल छै। मूल रूपसँ की छै जे मधेसी जनताके बीचमे जब भी राजपा सपा नामके अखन आब नाम तऽ ई चेंज करैत रहै छै, तऽ पार्टी जे जाइ छै तऽ ई कहलक जे हम मधेसीके हितके लेल छियै, मधेसीके हितके लेल छियै कहि कहलक, आ देखैयोमे लगल जे भाइ मधेसिए छियै, लेकिन ई सचमुच मधेसी नहि भए कऽ ई खासमे जेना सुगबा साँप होइ छै ने, खेतमे गेलहुँ धान खेतमे तऽ हरियर हरियर देखा देलक, धाने जकाँ देखा देलक, लेकिन ओ रहै छै जहरीला साँप। तऽ तहिना ईसब जे छै शासक वर्गके दूत सब मात्रे छै, जेकि खाली चेहरासँ लगल मधेसी लेकिन काम करै छै शासक वर्ग, आओर ई धोखा दए कऽ एहिमे मधेसी बेसी धोखा खाइ छै। ताहि दुआरे ओहि सन्दर्भमे सुगबा साँपके उल्लेख भेल छै, आओर वास्तवमे ई करैत वएह आयल छै। मधेसी जनताके बीचमे कहलक हम अहेँ जकाँ तऽ छी, हम मधेसीके लेल छी, मधेसीके पार्टी छी कहलक, लेकिन ई गठबंधन देखियौ ककरासँ केलकै, जे मधेसी सब गोली चलेलकै, मधेसी भी संविधान लादलकै, ओकरासँ जाकऽ भी ई 2टा कुर्सीके लेल, सिर्फ 2टा कुर्सीके लेल पूरा मधेसके एजेंडे बेच लेकिन देलकै। इहो कहल जाइ ताहि छै ने, हिसाबसँ। राजनीतिमे कोइ दीर्घकालीन मित्र नहि होइ छै, कोइ दीर्घकालीन शत्रु नहि होइ छै, नहि समय काल परिस्थिति अनुसार केकरोसँ केओ मिल कऽ आगाँ बढ़ल जा सकैए। अगर जनताके हितमे अगर काज भऽ रहल छै ने, जनहितमे, तऽ कखनो केकरो जोड़े मिलल जा सकैए, केकरो जोड़े दुश्मनियो कयल जा सकैए ने, सेहो बात कहल जाइ छै ने राजनीतिमे। ई जनताके हित तऽ एहिमे कतहु छेबे नहि करै, ई तऽ खाली नेता सबके खाली कुर्सी केना कऽ मिलतै से मात्रे हित भेलै, जनताके हितके तऽ एहिमे कोन बात छलै, कोनो तऽ द्वि बुद्धे समझौता केलकै, ओहिमे जनताके हित कोइ ठाँ छै, ओ तऽ भेलै ककरा हमर कुर्सी मिलतै ताहिसँ मात्रे सरोकार छै। जनता लेल संविधान संशोधन भए जेतै, 11 बूँदे जे पेश केने रहै, जे खातिर एते 3 दर्जन आदमी मरलै, ओहि 11 बूँदेमे कोन एकटा बूँदा पूरा भए गेलै? या तहिए एहिसँ पहिले 8 बूँदा के रहै, एहिसँ 22 8 बूँदा के बूँदा के बात रहै, रहै, ओहिसँ मधेसी कोन जन पूरा अधिकार भए फोरम जुड़ल, जी। तऽ ताहि दुआरे एहिठाम मधेसी जनताके बिल्कुल बात नहि, ओहि खातिर ओकरा सुगबा साँप कहलो गेल छै। जनताके बात नहि करै, कोनो फायदाके बात करै छै, खाली जनताके देखलक जे हम देखियौ मधेसिए जकाँ छी ने, हम मधेसीके नेता छी कहि कऽ ओ ठगलक। आओर बात शासके वर्ग वोट मांगे टाइममे कहलकै जे पूरा ओलीजी हत्यारा छै, पूरा वोट मांगलकै ओलीजीके खिलाफमे, आ जाकऽ पूरा वोटके बटोर कऽ दए एलै ओलीजीके चरणमे दए एलै, आत्मसमर्पण करि देलकै ओहिठाम, आओर सरकारमे ओ प्रधानमंत्री बनि गेलै। तऽ ताहि दुआरे ओ सन्दर्भमे ओ सुगबा साँप। तऽ अपने ई कहि रहल छी कि मुद्दा छोड़ैत गेलै? मुद्दा छोड़ले टा ई नहि दल छै, सब, धोखा पूरा दै छै, धोखा ही ठगी कहि सकै छी एकरा, सिर्फ मुद्दा छोड़ मुद्दा छोड़नाइ अलग बात भी भए सकै छै, लेकिन ई तऽ सरासर धोखा करै छै जनताके साथ, सरासर धोखा करै। आओर अखन एहि बीचमे जाहि समयमे एहि हफ्तामे एकटा मुद्दा उठलै अहाँके, जे अदालतसँ गैर न्यायिक हत्या जे भेल छलै ओकर सन्दर्भमे एकटा एखन मुद्दा फेर उठलै। लेकिन अपनेके याद हेतै जे ओहि टाइममे गैर न्यायिक हत्या जे टाइममे होइ छलै ताहि टाइममे इएह मधेसीय दल सब सरकारमे छलै आओर ओहि टाइममे अहाँके मधेसी मंत्री सबके बहुमत छलै सरकारमे। कहबै तऽ 54टा मधेसी शहादत देलकै तऽ 56-56टा मधेसी अहाँके मंत्री बनल छलै। तऽ तेहन अवस्थामे ईसब मधेसिएके मरके मरबेलकै, मधेसिएके इनकाउंटर करा करा कऽ अहाँके मधेसी युवा सब एक से एक क्रांतिकारी सब पैदा भेल छलै, लेकिन सबके ईसब मरा मरा कऽ मधेसी जनता पर गोलियो चलबैवला इएह सब छै। आओर जतेक देखबै अहाँ मधेस विरोधी नीति सब लाबै छै ताहिपर साइनो करैवला सब देखबै इएह सब छै। बॉर्डर पर जहाँ APF camp सब जे राखने छलै ओ विशेष सुरक्षा नीतिके रूपमे जाहि टाइममे लाबने ओहि टाइममे गृहमंत्री तऽ मधेसिए छलै। तऽ ताहि टाइममे भी हरेक दृष्टिकोणसँ देखबै जतेक भी मधेस विरोधी गतिविधि करै छै ओहिमे एहि सबके संलग्नता रहै छै। अपने ई कहि रहल छी कि ई दल सब मधेश के जहिया भी ठकैत रहलै से अपने कहि रहल छी ने? जी। या जेना अपने कहली धोखा दऽ रहल छै, तऽ इएह दल सब हरेक बेर चुनावो जीतै छै नहि? अखन कही तऽ प्रदेश सरकार प्रदेश 2 मे तऽ सरकारो बनौने छै, तऽ एना किया? या मधेसी जनताके दुर्भाग्य इएह छै, बुझलियै ने। लेकिन इहो बात बुझऽ पड़तै जे खाली ओकरेटा सरकार नहि छै। अखनो जे अहाँ इंडिविजुअल पार्टीके रूपमे अगर देखबै तऽ पार्टीके रूपमे देखबै तऽ नेकपा ज्यादा सीट आनने छै। तऽ खाली इलेक्टोरल पॉलिटिक्स एकटा अलग बात होइ छै, किया तऽ ओहिमे जकर संगठन मजबूत छै, जे अपन व्हिप ऑर्डर जारी कए सकै, जे एकदम प्रशिक्षण देने छै, जे बेसी पैसा बाँटि सकै, जे एकदम अनैतिक खेल खेल सकै, जे प्रशासनमे कंट्रोल छै, ई बात सब बहुत सारा फैक्टर रहै छै इलेक्टोरल पॉलिटिक्समे, ताहि दुआरे एना होइ छै। दोसर बात किसिमके आरोप तऽ दोसर बात विकल्पो रहैके चाही। एहिसँ पहिले मधेसी जनताके पासमे विकल्प नहि छलै। आखिर कहिनो छलै कुछो छै तऽ कहै छै ले भाइ आब ककरो तऽ एकटा ने एकटाके तऽ दिअ पड़तौ, एकटा ने एकटाके दैके चक्करमे जे छै अहाँके दिअ पड़ै छलै वोट, जाहि कारणसँ ईसब जे। लेकिन आब की छै अहाँके मधेसी जनताके पासमे विकल्प छै, जनमत पार्टी छै, आब एना नहि हेतै से हमरा सब। एहन किसिमके आरोप तऽ अपनो सब पर लगलै, जेनाकि जहिया 11 बुन्दाके सहमति भेलै तहिया मुद्दा विसर्जनके बाद अपनहु सब पर लगलै, एहिमे की कहबै अपने? नहि बिल्कुल नहि, हमरा सबके तऽ विजय हासिल केलियै आओर वही कारणसँ पार्टी सबके मिर्ची लागि गेलै जे आब तऽ हमरा सबके खैरियत नहि छै, आब तऽ हमरा सबके कोनो मान सम्मान नहि मिलत, आब तऽ हमरा सबके विजय नहि हैत। ओहि किसिमके बेचैनी ओहि समय बढ़लै आओर वएह सब भ्रम फैलेलकै। हमर कोनो कार्यकर्ता तऽ नहि केलकै, ताहि दुआरे कि तऽ हमरा सबके जे मांग छै अहाँ एखनो देखबै, अहाँ जनकपुरमे एक दा निकलल रहै, एहिठाम तऽ एके दू दा निकलल छै अखन 10 गते, ओहिमे अहाँ देख लेब बैनरमे, एखनो अहाँ वीडियो प्ले कए कऽ दऽ सकै छी, देख सकै छी, ओहिमे मांग लिखल छै अब की बार एक ही मांग जनमत संग्रह का हो ऐलान। आओर हमर सबके जे समझौता छै ओहिमे बुदा नंबर 2 मे कम्प्लीटली लिखल छै जन अभिमतके आधारमे समाधान गढ़ने छै, जेकि हमसब कहै छै पार्टीके नामो ताहि दुआरे जनमत राखले छै। रास्ता परिवर्तन भेलै मुद्दा मुदा मतलब जनता जनता निर्णय जनता निर्णय जनता निर्णय जनताके हाथमे छै। जनमत दियौ अहाँके जे चाही अपन लिअ, जनताके हाथमे छै। हमसब 11 बुन्दाके जे सहमति भेलै ताहिमे सब मांग पूरा भऽ गेलै कि बाकियो छै, केना छै? ओ प्रक्रियामे छै, प्रक्रियामे छै। मुद्दा सब तऽ बहुत सब फिर तऽ भऽ गेलै लगभग, किछु प्रक्रियामे छै आओर सब जे छै जे खुला राजनीतिक बात छलै से सब तऽ पूरे भऽ गेलै एक हिसाबसँ। जी, एकटा विभेदके बाद जखन अबै छै, एकटा रङ्गभेदके बाद अबै छै, विभेद आ रङ्गभेद मधेसी जनता अपने पर बहुत अध्ययन केने छियै, बहुत अनुसंधान केने छियै। मधेसी जनता संग विभेद या रङ्गभेद की छै, दुनूके परिभाषित केना करबै अपने? देखियौ दुओ छै, विभेदो रङ्गभेदो जे कहबै ओहो एक किसिमके विभेद छै। हाँ, एक एक प्रकारके विभेदे भेलै, ताहि दुआरे ओहिमे भेद लिखल छै रङ्गभेदके। तऽ रङ्गके आधारपर जे विभेद कयल जाइ छै ओकरा रङ्गभेद कहि सकै छियै। तऽ मधेसी जनताके साथमे एके डायमेंशन एके आयाममे विभेद नहि छै, विभिन्न आयाममे विभेद छै। लेकिन एकटा जे एकदम डायरेक्टली देखैवला छै ओ रङ्गभेद वास्तवमे छै। जेनाकि आब देखलकै, आब मधेसी जकाँ खाली देखाव देलकै आओर कोनो चीज मायना नहि, खाली देखाव देलियै तहीमे विभेद शुरू भऽ जाइ छै। ई एकटा एकदम गाड़ीमे चढ़बै तैयो होइ छै, ऑफिसमे जेबै तैयो होइ छै, कतहु जेबै ताहि किसिमके छै, जेकि बार बार काठमाण्डूमे एखन समस्या झेल रहल छै। आ वही कारणसँ हमसब ई एखन 7 गते काठमाण्डुएमे जाकऽ रङ्गभेद विरुद्धमे आवाज उठेलियै सशक्त तरीकासँ। हरेक साल एखन 10 गते मनबै छलियै, इधर 7 गते कयल गेल छलै। तऽ ओहि किसिमके विभेद प्रगाढ़ रूपमे नेपालमे व्याप्त छै आ जाहिके विषयमे चेतना कनि एहिठामके समाजोमे नहि छै जे हमसब ओ सब आब एहिके विरुद्ध करैत रहै छै। मधेश आंदोलन भेल छलै ने, मधेश आंदोलन भेलै, 3-3 बेर मधेश आंदोलन भेलै, 117 गोटे शहादत देलकै। तऽ उपलब्धि ओना तऽ अपने कहलियै जे सब नेतृत्व केलकै या बहुतके बलिदानी दियौलकै, मंत्री बनलै, लेकिन किछु नहि केलकै मधेसी जनताके लेल, सेहो अपने कहि रहल छियै। लेकिन अगर ओकर समग्र रूपमे देखल जाय तऽ तहिया 10-12 वर्षके पहिलका अवस्था अखनके अवस्था देखी तऽ परिवर्तन महसूस भेल छै कि नहि, या विभेद जे छलै मधेसी जनता सङ्गे ताहिमे किछु घटल छै कि नहि? देखियौ, विभेद एकटा सुपरफिशियल सतही स्तर पर होइ छै आओर एकटा होइ छै कि होइ छै अहाँके भीतरे भीतर होइवला एकदम षड्यंत्रकारी स्तर पर। अखन की छै, बाहरमे भले ही अहाँके लोग एब्यूज नहि करत, दुर्व्यवहार नहि करत, लेकिन भीतर भीतर राज्य द्वारा संस्थागत रूपमे संरचनागत रूपमे एहन किसिमके षड्यंत्र सब रचल जा रहल छै मधेसीके खिलाफमे, जे मधेसी सब एहिठामसँ कखन नागरिकता विहीन हेतै, कखन एकदम भूमिहीन भऽ कऽ विस्थापित हेतै, ओकर कोनो ठेकान नहि छै। आइए के हम समाचार पढ़ै छलियै, अहाँ देखने हेबै, धोती प्रदेश जकरा अपना सब कहै छियै कहियो एक हिसाबसँ मधेशके, ओकरा तऽ ई लंगोटी प्रदेश बनाइए देलकै 8टा जिलामे सीमित कए कऽ, ओतनोमे ओकरा सन्तोष नहि छै शासक एहिमे की छै जनमत पार्टीके राय? ओ ओतनोमे ओकरा सन्तोष नहि मिललै, ओतनोमे आब की करि रहल छै जे ई रौतहट 12 परसाके लए जेबै, ओना पहाड़मे मिला देबै, हँ, एहिमे जे छै ओकरो फेर ओना सिन्धुली लगाइत कऽ आओर पहाड़ी जिला सबमे मिला देबै, ओना बाँके बर्दिया कहै छै कर्णाली मिला देबै, आओर एहिमे सब चुपचाप छै, सब एकदम मजा। एहिमे कनि प्रतिक्रिया लऽ छै अपनेके, एहिमे की छै धारणा इहे विषयमे? जेना धोती अपने कहली, धोती जगह पहिले पर मधेश छलै बड़का, ओकरा छोट कऽ के रुमाल बनाओल गेलै ने, तऽ अहूके टुकड़ा करऽके बात अखन भऽ रहल छै। वास्तवमे जनमत पार्टीके एहि विषयमे की छै स्टैंड? मधेश कसत कतऽसँ कतऽ धरि आ केहन किसिमके संरचना होबऽके चाही, पुनर्संरचना केहन किसिमके होबऽके चाही? देखियौ, हमसब एहि विषयमे स्पष्ट रहलियै आओर ई सब जनता सब समझै छै जे देखियौ, राज शासक कतौको भी होइ छै, खाली नेपाले टाके नहि, कतौको भी होइ छै तऽ की करै छै, फूट डालो आओर राज करैके नीति लै छै। जब एके जगह रहतै जनता तऽ ओकरा पर शासन करै लए मुश्किल हेतै, ताहि दुआरे ओकरा की केलक, टुकड़ा टुकड़ा करिके ओहि टाइममे की केलक, मधेशके बाँटिके 5-6 टुकड़ामे बनाकऽ ओ पहाड़ी जिला सबमे जोड़ि देलक। एकेटा बचि गेल रहै 8 जिला, जाहिमे पहाड़ी जिलाके नहि जोड़ल गेल रहै, ओहो ओकरा पर भारी पड़ि रहल छै। ओकरो लगै छै आब कखन ई की करतै, 2 नम्बर प्रदेश, प्रदेश नंबर 2, ओकरा ठेकान नहि लगै छै। ताहि कारण जे मधेश के विरोध करै छै तिनका सबके लक्ष्य भऽ सकै, एकटा उ बात भेलै। आब हम जनमत पार्टी के कहि रहल छी, ई बुझैवला बात छै जे अहाँके जनता भी बुझै छै ई शासकके नीति भेलै जे फूट डालो राज करो, तोड़ि तोड़िके मतलब खाइके विचारमे मात्रे भेलै। आब जनमत पार्टी या एहिसँ पहिलो जे हमरा सबके संगठन रहै, ई एहि मामलामे स्पष्ट रहलै जे हमसब महाकाली तकके जते भी भूमि छै, तराईके भूमि छै, मधेशके भूमि छै, ओहिपर हमरा सबके पूरा अड़ान छै। एखनो भी झापासँ लऽ कऽ कंचनपुर जिला तक हमरा सब कोनो भी कार्यक्रम होइ छै तऽ एते बीचके दौरानमे छै राष्ट्रीय कार्यक्रम होइ छै, प्रदेश होबऽके चाही से कहि रहल छी। जी जी, हमरा सबके एहिमे एकेटा नहि, लेकिन मधेशके क्लेम पूरे पर करै छियै आ ओहिके भीतरमे कएटा हेतै, कएटा सब स्टेट निर्धारण करबै, ओ मधेसी जनता पर छोड़ देतै। नहि, ओ तऽ आओर पार्टी सब सेहो कहि रहल छै ने, मधेश तऽ समाइने रहल छै, भले थरुहट कहे पश्चिम साइडके, लेकिन मधेश कहै छै, मधेशके भूमि छै, लेकिन एहिमे कएटा प्रदेश होबऽके चाही या अखनका जे अखनका संरचना छै ताहिपर कतेक सन्तुष्ट छी? वास्तवमे ई नहि मिललै, जेना पहिले 10 प्रदेशके बात होइ छलै, 11 प्रदेशके, 14 प्रदेशके, विभिन्न किसिमके बात सब अबै छलै ने पुनर्संरचनाके विषयमे। हमरा सबके अखनो जे छै मेचीसँ महाकाली एकेटा प्रदेश होइके चाही, होबेके चाही, लेकिन प्रैक्टिकली ई सही नहि हेतै सेहो कहल जाइ छै ने। प्रैक्टिकली एकदम सही हेतै, किया तऽ औरो दृष्टिकोणसँ देखबै ने तऽ सही एकदम छै, कोनो दिक्कत नहि। किया तऽ भाषा भी देखबै तऽ एके रङ्ग छै, विभेद भी एके रङ्ग छै, हँ, वेशभूषा एके रङ्ग छै, तऽ एहिमे हे नहि होइके कोनो बाते नहि छै। आओर ई जे हेतै तऽ अहाँके विकासो करै लए एते सुगम छै, एकेटा अहाँके बुलेट ट्रेनके मेचीसँ महाकालीके आदमी, झापाके आदमी जे छै कंचनपुरमे जाकऽ जॉब करतै, कंचनपुरके आदमी झापामे आबिकऽ जॉब करि सकै छै, तऽ विकासो करै लए बहुत ही सहज तरीकासँ भऽ सकै छै। जी, आब कनि प्रदेश 2 के बात कर देब। प्रदेश 2 राजपा आ सपाके नेतृत्वमे प्रदेश 2 सरकार चलि रहल छै। ओना पछिला समयमे नेकपा आ राजपा किछु गठबंधन भेलै, उतार चढ़ाव होबऽके सम्भावना सेहो कहल जाइ छै। अपनेके केना लगैए प्रदेश 2 सरकार जे काज कऽ रहल छै, विशेष कऽ कऽ ई कहल जाइ छै कि प्रदेश सरकार गठन भेल छै विकासके लेल, मधेसी सबके शिक्षा स्वास्थ्य हरेक किसिममे विकास कराबी एहि उद्देश्यसँ स्थापना कयल गेल छै सरकार, प्रदेश सरकार सब बनल छै। संविधान संशोधन केंद्रके बात छै, ई ओनी छोड़ि दियल जाय। प्रदेश सरकारके काम केहन देख रहल छै? देखियौ, प्रदेश सरकारके कामसँ हम विशेष सन्तुष्ट नहि छी। हालाँकि दोसर प्रदेश सबके तुलनामे जरूर छै जे अच्छा कऽ रहल छै, इहो बात छै, लेकिन जे एकटा अभिभारा दायित्व छलै संहिताके प्रति, जे किसिमके पावर डिफ्यूजन होइके चाही, जे किसिमके काम करिके आओर उदाहरणीय बनैके चाही, ताहि स्तरपर बिल्कुल नहि भऽ रहल छै। आओर खाली एब्सोल्यूट तरीकासँ, खाली रिलेटिव तरीकासँ सोचै छी, दोसर प्रदेशके तुलना केलहुँ तब अच्छे तब लगै नीक छै, लगै छै जी। लेकिन एब्सोल्यूट तरीकासँ सोचै छै तऽ बहुत बुरा भी लगै छै। एहि दुआरे जे जे एकटा रोजगारी सृजना करैवला बात होइके चाही, जीडीपी बढ़बैवला बात होइके चाही, उत्पादनमुखी कार्य होइके चाही, भ्रष्टाचार न्यून करैके बात होइके चाही, अच्छा एकटा इंफ्रास्ट्रक्चर बनबैके बात होइके चाही, आओर फ्रेमवर्क जे किसिमके संहिताके लेल तैयार होइके चाही, एहि सब पर बिल्कुल ध्यान नहि दए कऽ की भऽ रहल छै, खाली पैसा केना कऽ बाँटबै, कार्यकर्ता सबके केना कऽ पोसबै। आओर देखियौ मंत्री बनल छै प्रदेश सरकारमे, आ ओ की करै छै, भरि दिन राति खाली पार्टीके कार्यक्रममे अहाँके रहत, कार्यकर्ता केना जोड़बै, एतऽ उद्घाटन ओतऽ, ओकरा मंत्रालयके कामसँ बिल्कुल देखबै मतलबे नहि छै, ताहि किसिमके अवस्था छै। ओकर प्रदेश सरकार नियुक्ति देखियौ एते विभेदपूर्ण नियुक्ति छै। मानि ले एहिठाम प्रदेश नंबर 2 मे दलितके जनसंख्या सबसँ ज्यादा छै, लेकिन नियुक्तिमे देखबै तऽ मंत्रिए मण्डलमे देखबै तऽ एकोटा दलितके राखल नहि गेल छै। एहि किसिमके हरेक नियुक्ति सबमे देखबै तऽ खाली अपन कार्यकर्ताके पोसैके काम, आओर गतिविधिमे भी वही किसिमके देखबै। आब इमरजेंसी रेस्पॉन्सके बात करबै तऽ जेनाकि 12 हम एक बेर कमेंटो केने रहियै, 12 परसामे हुर्री पीड़ितके टाइममे भोज खियाबैके लेल ई करोड़ो खर्च करि देत, भण्डारामे करोड़ो खर्च करि देत, पोखरि सौन्दर्यीकरणके नामपर 7-7 करोड़ करै छै, लेकिन एकटा इमरजेंसी रेस्पॉन्सके नाममे अहाँ जे ई नहि छै 10 दिन एखनिए जे कतहु आदमी मरऽ लगतै तऽ 10 दिन 5 दिन खाना खिया सकबै, जनताके लेल देख सकबै, ई कैपेसिटी बिल्डिंग एखनो नहि करि पाओल छै, एहि तरफ ध्याने नहि बिल्कुल गेल छै। खाली जे पैसा बाँटबै आ केना कि पॉपुलिस्ट काम सब, जे दोसरा हमरा वोट मांगै लए कतहु गैस सिलिंडर बाँटि देबै, कतहु साइकिल बाँटि देबै, एहि किसिमके पॉपुलिस्ट काम सब करैके मात्र। जबकि एकर अभिवारा छलै जे भाइ प्रदेश नंबर 2 सब, एकरा याद राखैके जे प्रदेश नंबर 2 सबसँ गरीब प्रदेश, सबसँ गरीबी ज्यादा एहिठाम छै, तऽ एकरा ओहि लेवल पर रोजगारीके लेल, जीडीपी बढ़बैके लेल काम करना एहिमे 1-2 दिन कहल जाय तऽ की की करबाक चाही? जेना अपने तऽ कमजोरी सब कहबे केलकै, ई कमजोरी छै, ई सब काज नहि केलकै, भ्रष्टाचार चरम पर छै, कहल जाइ छै प्रदेश 2 सबसँ बेसी भ्रष्टाचार होवऽवाला नहि एहि देशेके से कहल जाइ छै। शिक्षा स्वास्थ्यके बात करी एकदम दयनीय अवस्था छै, सबसँ पाछा छै शिक्षा बेसी हो। तऽ मूल रूपसँ ग्रास लेवलमे, ग्रास रूट लेवलमे की करऽके चाही प्रदेश 2 सरकारके, जाहिसँ कि किछु भऽ सकै, जे अधिकारके विकासके बात हम अहाँ करैत आबि रहल छी से भऽ सकै छै। आब देखियौ, हम पहिले ओहिसँ डिटेलमे जाइसँ पहिले एकटा उदाहरण दै छी। पोखरि सौन्दर्यीकरणके नाम पर आब कयन पोखरिके देने हेतै, आब एक एकटा पोखरिमे मानि लिअ 7 करोड़ दै छै। आब ओहिना मानि लिअ हम हिसाब केलियै जे मानि लिअ अहाँके एक आदमीके रोजगारी देबै 15,000 महीना पर, तऽ 12 महीनाके नहि, तऽ ओहि हिसाबसँ अगर दै छियै तऽ 7 करोड़मे अहाँ लगभग लगभग 400 आदमीके रोजगारी पूरा 1 बरसके लेल दऽ सकै छी। सिम्पल एकटा आइडिया जी। आ ओकर जे आउटपुट लेबै से तऽ ओकरा एकदम कंटिन्यू करै लए भइए जेतै। तऽ अगर आइडिया लायल जाय तऽ कनियो कनियो फंडसँ बहुत बड़का बड़का रोजगारी सृजना कयल जा सकै छै। पहिले रोजगारी सृजना करऽ पड़त सबसँ पहिले, हम कहै छी कि तऽ इंफ्रास्ट्रक्चर अखन की भऽ रहल छै, आइडिया नहि छै तऽ खाली की कहल जाय, ढलान ढलानके काम स्थानीय स्तर पर भी कहबै तऽ ई खाली कतहु जाइ छै तऽ खाली बाटो बनाउ बाटो बनाउ, आओर प्रदेश सरकार खाली वितरणमुखी, जे फल्लाँ बाट भैँस बाट तऽ साइकिल बाट तऽ फल्लाँ बाट, खाली मात्रे काम भऽ रहल छै। तऽ ओकरा की छलै सबसँ प्राइमरी फोकस की करितियै एखन, जे रोजगार कनियो आदमीके हेतै, एक जगह 21 आदमीके हेतै, 20 आदमीके हेतै, लेकिन रोजगारी केनाके सृजना हेतै से सबसँ प्रमुख चीज। अगर रोजगारी भेटै छै तऽ शिक्षा स्वास्थ्य के स्तर स्वाभाविक रूपसँ बढ़तै, स्वाभाविक रूपसँ बढ़तै। आओर अखनके देखियौ जे प्रदेश नंबर 2 मे एक आदमी अगर कतहु एकटा ऑपरेशन करबऽ पड़तै तऽ भागिके या तऽ विराटनगर जाय पड़ै छै, या धरान जाय पड़ै छै, या तऽ काठमाण्डू जाय पड़ै छै। प्रदेश नंबर एते 2टा 8 जिलामे कोनो एकटा डिसेंट हॉस्पिटल टा अहाँके मौजूद नहि छै। ओ स्वास्थ्यके स्थिति देखियौ कते दयनीय छै। आब मुख्यमंत्री जी जाय लए तऽ जाइ छै जे प्रदेशके माथत अस्पताल छै, नमूना अस्पताल बनाउ छौ। आब नमूना तऽ वास्तवमे नमूना बनाइए देलकै, लेकिन बिगड़ैके कते स्तर तक गिर सकै छै अस्पताल, कते खतरनाक अस्पताल भऽ सकै छै, ओकर नमूना बनि गेल छै अस्पताल। नमूना तऽ नमूने छै, से अवस्था। तऽ स्वास्थ्यो आओर पर शिक्षा पर, आ शिक्षा पर देखियौ खाली कनिए नीति लाबैके बात छै। अगर मोनिटरिंग मात्रे स्ट्रिक्ट कए देल जाओ तऽ शिक्षा क्षेत्रमे बहुत बड़का व्यापक सुधार, ओहिके लेल कोनो बड़का फंड चाही से वला बात नहि छै। खाली मोनिटरिंग मात्रे टाइट कयल देल जाओ, स्कूल सब पर कार्रवाईके प्रक्रिया खाली अगाडि बढ़ायल जाओ, अच्छा शिक्षक केना नियुक्त हेतै, ओकर पूरा मोनिटरिंग केना कयल जेतै, एतनी मात्रे कयल देल जाओ तऽ शिक्षा क्षेत्रमे एके दफा बहुत बढ़िआँ सुधार होतै। लेकिन एहि सब पर ध्यान नहि छै, एहि सब पर बिल्कुल ध्यान नहि छै। जे ओकरा छै जे ठेकेदारी ठेका पट्टा कतऽसँ हेतै, कतऽ केना की, तऽ एहि पर बेसी चलि गेल छै। आब अन्त अन्त सेहो चलि आयल छी। एहि प्रदेशके नाम आ राजधानी, ओना राजधानी पर ओते विवाद नहि छै, की छै जनमत पार्टीके स्टैंड? जनमत पार्टी जनताके साथ रहतै, जनता जे कहतै ओही हिसाबसँ हेतै। एतनी कहऽ चाहब। मतलब पार्टीके एकटा कोनो धारणा नहि, जेना आओर पार्टी पार्टी पार्टीके नामे जनमत पार्टी छै। यावत मिथिला भोजपुरा ओहि मामलामे मधेश सम्बन्धित कोनो शब्द होइके चाही, हमरा सबके एते कहैके। मधेश सम्बन्धी, मधेश होयके चाही से कहि रहल छी? जी जी, मधेश ओहिमे मौजूद रहैके चाही, ताहि हिसाबसँ होइके चाही। जी, अपनेके पार्टी जेना जनमत पार्टी, जेना आओर पार्टीके कहबे के लिए कि ईसब अपनेके राष्ट्रीय पार्टी कहै छै, अपनाके राष्ट्रीय पार्टी कहै छै, जनमत पार्टीके की छै दीर्घकालीन सोच? राष्ट्रीय स्तरमे विस्तार करी से सोच छै या मधेशके ई? हमसब देखियौ लगलियै कोनो हमरा सब बृहत रूपमे राष्ट्रीय राजनीति करैके रहै, ताहि खातिर हमसब एहिठाम राजनीति ऐसे तऽ ओहो सब नहि लागल रहै ने हमसब, ताहि खातिर न तऽ समाजवादी होय या राजपा होय, मधेश केंद्रित कहिते एलै। ओ सब तऽ मधेश केंद्रित नहि, हुनका सब मधेश केंद्रित कहने एकटा खाली अहाँके अवसरके लैके मात्रे प्रक्रिया रहै। ओहिसँ पहिलेओ अहाँके ओकर इतिहास देखबै तऽ ओ अवसर मधेशके लेल नहि लगल रहै, ओकर बादो मधेशके लेल नहि लगल छै। ओ बीचमे एकटा जब देखलकै कैश कए सकै छै, ताहि खातिर मात्रे मधेशके नाम लेलकै, ई बात बुझऽ पड़लै। तऽ हमरा सबके ई छै, हमरा सबके मधेशेके लेल जान दैके लेल तैयार भेल आदमी सब छियै। तऽ हमरा सबके एहिमे बड़ा खुश छी जे हमरा सबके मधेशके जे छै जे चाही, सुख समृद्धि चाही, मुक्ति चाही, ओहिके लेल भऽ जेतै प्राप्ति, हमरा सबके एहिमे सुखी सम्पन्न रहबै। हमरा सबके कोनो बहुत बड़का एम्बिशन महत्वाकांक्षा छै एहन कोनो नहि देखै छी। जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। दर्शक वेदी, ओ छलथि डॉक्टर सी के राउत, जनमत पार्टीके अध्यक्ष। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै जे मधेशके जे राजनीति अखन केना कऽ आगाँ बढ़ि रहल छै, विशेष कऽ कऽ जनमत पार्टी की कऽ सकै छै, मधेश जनताके अधिकार आ पहिचान दियाबैमे जनमत पार्टीके दीर्घकालीन लक्ष्य की छै, ओ की चाहै छै, एहि सब विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।